गोर लगै छी। अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। हम उपस्थित भेलहुँ हँ आइ चौड़चनके विधि विधान लऽ कऽ। से सुनू, चौड़चनमे की की चाही, कोना कोना करब, पहिल बेर जे करथिन से कोना करथिन, तऽ से बात लऽ कऽ अपने सब लगमे एलहुँ हँ। तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब, गलती सही सब क्षमा करब। तऽ सुनू, चौड़चनके जे व्रत करथिन केओ गोटा, से नहाय खाय एक दिन पहिले नहेथिन खेथिन, माछ मांस लहसुन प्याज ई सब नहि खेथिन, अशुद्ध चीज नहि खेथिन। फेर नहा खा कऽ फेर व्रत करथिन। ई व्रतमे जे छै से अहाँके दिन भरिके पाबनि छै। जखन हाथ उठि जाइ छै तखन लोक पानि पीबै छै, शरबत पीबै छै। जिनका नहि होइ छनि बर्दाश्त तऽ ओ की करथिन, चाय पानि पी लेबऽ सकै छथिन। नहि तऽ भोरबामे उठि कऽ चाय पानि पीब लिअ, तखन ई चौड़चनके व्रत करू। ओहूसँ नहि होइए तऽ चाय पानि पीब कऽ तखन ई व्रत करू। ओना तीज जे छै सङ्गे सङ्गे, तऽ तीज तऽ 24 घण्टाके निराहारे होइए, तीजमे तऽ पानि चाय नहि चलै छै। लेकिन चौड़चनमे आब लोक चला देलकैए जे पानि चाय पीब कऽ तखन चौड़चन अहाँ कऽ सकै छी। ई नहि छै जे नहि छै। चौठ उपास छै, आ चौठ उपास जे छै से लोकके सन्तान नहि होइ छै तहू लए लोक करैए। चौठ उपास जे छै से जिनका की कहै छै बेटा नहि होइ छै तहू लए लोक करैए। कुमारि कन्याके विवाह नहि होइत रहै छै ताहि लए लोक करबैए। चौठ उपास सभ कऽ सकैए। चौठके दिन जे छै से काजर आँखिमे नहि लगायब, बड़ा दोष लगै छै चौठके दिन काजर जे आँखिमे लगबै छै ताहि लए। आ तृतीया छै, तीज सेहो छै दिनमे, तऽ तीजके तेल नहि लोक लगबै छै आ चौठके लोक काजर नहि लगबै छै। काजर जे लगबै छै चौठके तऽ बड्ड दोख लगै छै, बहुत कलङ्कित होइ छै। नहि कहै छै कतेक कलङ्की कयने छै पूर्व जन्ममे जे खाली कलङ्के लगै छै एकरा। तऽ चौठके काजर नहि लगायब, आ दिनमे तेल, तीज छै तऽ तेल नहि लगायब, काजर आर तेल नहि लगायब। पहिलही रहब अपन लगा लेने, आओर नहि लगायब। आब एहिमे चौड़चनमे जे छै से कतेक लोकके जे छै से पूरी होइ छै केराउके दालि धऽ कऽ मड़ड़ भरऽ लए। कतेक लोकके होइ छै से मिट्ठी पूरी होइ छै, ओहिमे जेना दालि भरै छै तेना चीनी भरि कऽ लोक बनेलक। कतेक लोक चिनिए आटामे धऽ कऽ तखन बना देलक मिट्ठी पूरी। तऽ अपना अपना नियम छै लोकके, लेकिन चौड़चनमे मटकुरी हेबे करत। अहाँ पिठारो देबै दहीके बदलामे तऽ एक दिन पहिले देबय पड़त। आब जे रातिमे हाथ उठबियै, दिनमे पीस कऽ देबै से नहि हैत। अहाँके रातिमे काल्हिए खन, आब आइ चौड़चन छै तऽ काल्हिए खन अहाँके पिठारो देबय पड़त। आ दहीके बेसी महत्व छै, कथी लए तऽ चौड़चन जे छै, चौड़चन चौठी चाँद जे छथिन से चनाइ छथिन, चन्द्रमा, चन्द्रमा तऽ चन्द्रमाके उजरे चीज नीक लगतै नहि तऽ जए टा बेटा होइ छै तए टा लोक मटकुरी करै छै, जए टा बेटा होइ छै तए टा लोक डाली करै छै। डालीमे खजरी पिरिकिया, ओहिमे तखन सोहारी मालपुआ सभ लोक देलक, जकरा जतेक जुड़ल से ततेक देलक। खजरी पिरिकिया मालपुआ सोहारी ई तऽ नेसेसरी छै। तखन मिठाइ, मिठाइ देलक उजरे उजरे लोक, पेड़ा बना कऽ अपने देलक, खाजा बना कऽ लोक अपने देलक, मैदाके चीज बेसी देलक लोक। आ नहि मैदा छै तऽ ताहि दिन लोक की करै छलै, आटाके झोलि लै छलै, गहूँमके आटाके, आ ओकरे पिरिकिया खजरी सभ लोक बनबै छलै, सोहारीसभ बनबै छलैए। मैदे जँका भऽ जाइ छै, मैदो गहूँमेके होइ छै, आ गहूँमोके आटाके बनेतै तऽ गहूँमेके होइ छै कहि कऽ। तऽ अहाँसभ जे छै एकटा डालीमे 5टा रहल पिरिकियावला देबै तऽ पिरिकिया 5टा, एक डालीमे 5टा पिरिकिया लोक देलक, खजरी 5टा देलक, 5टा सोहारी लोक देलक, अलग अलग सभचीज देलक। नहि तऽ एक्केटामे खजरियो देलक, पिरिकियो देलक, सभचीज अपन 5 5टाके लोक देलक। मड़ड़ जे भराइ छै, खजरी पिरिकिया पूरी सोहारी मालपुआ ईसभ तऽ भेल, ओहि डालीमे आरो की की पड़त? मकइ देबे करब, खीरा देबे करब, नेबो देबे करब, अहाँ लताम देबे करब, सेब देब, सेब नहियो हैत तऽ केरा देबही पड़त। तखन की कहै छी अहाँके, आओर फल सब जते अइ से सब दिअ, लेकिन जे जे अनिवार्य छै से देबे करै छै। चङ्गेरी लोक किनलक, नहि किनलक तऽ लोक एहिबेरके ओहिबेर मेला रखने रहल चङ्गेरी। एतेक चीज अहाँके से लगबे करत। गहूँमके पूरी बनाउ, मड़ड़ भराइ छै तऽ केराउके, कतेक लोकके केराउ दालिके पूरी होइ छै, कतेक दालिके मिट्ठी पूरी होइ छै, ककरो सोहारी होइ छै, खीर होइ छै। कतेकके खीरमे चिन्निओ नहि पड़ल, कतेकके चिन्निओ पड़ल, लेकिन एहिमे चीनी दऽ कऽ खीर बनै छै। मीठ नहि देबनि तऽ कोना हेतै? बिना मीठके कहीँ नीक भेलैए? एतेक चीज चौड़चनमे बननाइ जरूरी छै। दही, खजरी, पिरिकिया, सोहारी, मालपुआ, तकर बादमे अहाँके मिट्ठी पूरी बनाउ चाहे पूरी बनाउ, एतेक चीज तऽ अहाँके बनबे करत। ईसभ बना लेब तऽ डालीमे जे छै खजरी पिरिकिया सब देब, ओहिमे केराउके औँकरी पड़त, ओहिमे पान पड़त, सुपारी पड़त, अरतक पात पड़त, बद्धी पड़त। तखन जाकऽ अहाँ कलश जे देबै तऽ कलशोमे अहाँके ई सब चीज पड़त। तब ई अहाँके सामान सब की लागत से अपने सबके हम बता देलहुँ। जे पाबनि करथिन हुनका नव साड़ी, नव लहठी, साया साड़ी, ब्लाउज नवे नवे लऽ कऽ लोक हाथ उठेलक। हाथ उठेलाके बाद नहि रहत तऽ ओकरा बदलि लेब, बदलि कऽ अपन ऐँठ नहि करब, फेर दोसर काज करब निखण्ड साड़ीसँ। आ नहि अइ तऽ ओकरा पहिर कऽ ऐँठ कऽ लेब, कोनो बात नहि छै। जकरा जेहन नियम छै, जकर जेहन निष्ठा छै, से तेहन करथिन। जकरा जतेक जुड़तै से ततेक करथिन। भगवान एतेक लऽ कऽ नहि प्रसन्न होइ छथिन, भावसँ प्रसन्न होइ छथिन। अहाँ भावसँ कनिको चीज करबै प्रेमसँ, ओहीसँ प्रसन्न भऽ जेता। अपने सबके जे भाव होनाइ जरूरी छै, बिना भावके किछु नहि छै। दही अहाँ एक दिन पहिले पौरब, आब जे कहबै रातिमे छै तऽ दिनमे पौरब, से नहि हैत। एक दिन चौड़चनके दही एक दिन पहिले पौराइ छै। आ दही पौर कऽ ओहिमे तुलसीके पात कतेक लोक धऽ दै छै, तुलसीके पात नहि देबै। हुनकर भोग लगतनि चनाइके, तऽ चन्द्रमाके भोग लगतनि, तऽ ओहिमे तुलसीके पात पहिले किया धरबै? नहि धरब तुलसीके पात। एतेक चीज लऽ कऽ गहूँमोके आटाके बना सकै छी। एतेक चीज लऽ कऽ एहिमे हम विधि विधान अपनेके देलहुँ हेँ। ई नीक लागत, चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी। आ पूजा कोना कोना करब सेहो विधि देब अपने सबके।